बाबू सुनने रही अभिमन्यु महाराज अपना माय के पेटे में 6 गो फाटक तोड़नाइ सीखने रहे। एगो सीखी के रहे, ओकरा माय के नींद आबि गेलै। आब की कोना रहे से तऽ नारद जी जानथिन। आइ काल्हि के छौड़ा बिना 17 18 गो फाटक तोड़ने नहीं बाहर आयत, ओ सब कुछ अंदरे में सीख लेने रहे छै। कह के मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहि। यौ कोन दुन दिन होइ छै यौ, कथी कहै छै ओकरा, वेलेंटाइन डे। वेलेंटाइन डे पर की केलकै, एगो छौड़ा रोड पर लड़की चलैत रहे, लड़की जात रहे तऽ फटाक दबा आराम से एगो फूल गुलाब के निकालि लेलकै आ एना कऽ देलकै। तऽ कहै लड़की, आरो तू हमरा से मजाक करबे, तोरा पता छौ हम तोरा मायक उम्र के छी। तऽ ओ छौड़ा बेचारा मासूम भऽ के कहै छै, नहि बुझलियै, ओ तऽ बाबू बैठल छै, हमहूँ बाबुए दुआरे आयल छलहुँ, हम अपना लए कहाँ आयल छलहुँ। कहऽ के मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहि। आरो तोरी के एगो छौड़ा ट्यूशन पढ़ैत रहे, कहियो मास्टर के 5 टका पाइ नहि देलकै, 5 टका पाइ मास्टर के नहि देलकै। आ एक दिना भरि लोटा दूध लऽ कऽ चलि गेलै मास्टर साहब लग। मास्टर साहब कहै, एरो कहियो बाप के एको टका पाइ नहि जुड़लो, आइ तू 1 लोटा दूध दऽ कऽ एले गा। तऽ ओ छौड़ा कहै, मास्टर साहब, मास्टर साहब हमर बाबू नहि, मास्टर साहब हमर माय देलक दूध। नहि नहि सएह कहै छियौ, बाप के तऽ 5 टका पाइ नहि जुड़लो आ माय के 1 लोटा दूध जुड़लो रो। नहीं मास्टर साहब हमर बाबू की ना मास्टर साहब भैंसी दूध के मास्टर साहब। भैंसी दूध के, अरे आगा बाज ना। जी मास्टर साहब हमर बाबू की ना मास्टर साहब भैंसी मास्टर साहब महीस के मास्टर साहब। अरे बजबा की ना बजबा, ये छुकिया देबो बस। भैंसी बाबू महीस, भैंसी बाबू महीस केने हाथ एखन से, आगा बाज ना। जी मास्टर साहब हमर बाबू की ना मास्टर साहब हमर बाबू। अच्छा बात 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 आराम से बात, नहीं मारबो बात। जी मास्टर साहब हमर बाबू भैंसी के दूध को मास्टर साहब अंगना में धो देलकै आ मैं गेलै बारी, ताले ओनी से एगो पिलिनिया कुत्ता एलै आ छू देलकै। मास्टर साहब की केलक, लोटा उठेला दूध सहित फेंक देलक। आरो गधा तू पिलियन छुलहा के दूध हमरा लग लऽ के आयल रहो। मास्टर साहब नहीं बुझलियै, हमर माय कहलकै कि रो बौआ एहि दूध के तऽ कुत्ते ऐठा देलकै, जे की हेतै तऽ से नहि मास्टरे के दऽ अभी। आरो गधा तऽ तू हमरा लग ई कुत्ता छुअल दूध लऽ के आयल हरो। हैं छोड़ा काना लगल के मास्टर डर। अरे तू किया कनै छ रो? नहीं बुझलियै मास्टर साहब की उल्टे तो तू सुबह सुबह एले ग हमर जतरा खराब करे ले कुत्ता छुअल दूध लगा उल्टे तू कनै छ। नहीं मास्टर साहब हम दूध ला नहीं कनै छी, ओइ लोटा ला कनै छी मास्टर साहब। की यार हमरा बाबा के पेशाब के बीमारी है भरि रात ओही में पेशाब करै छलै मास्टर साहब। कह के मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहि।